हेलो गाइज, गुड मॉर्निंग कहऽ वाला छली, लेकिन अखन गुड नाइट है, कैलाकि नाइट के गीत के शूटिंग है। हमरा सबके एकटा नया जट जटिन गीत है, हमरा खोकी लागल है गाइज। तऽ जट जटिन गीत के शूटिंग अखन राति में भऽ रहल है, नाइट शूटिंग। और हमसब देखियौ जट जटिन बनल छी हमसब, केहन लगै छै गाइज कमेंट में कहब। और हम देखबै छी, देखियौ हम जटनी बनल छी, ई चटनी बनल है। हेलो। और चलू अहाँ सबके हम चलू, हमरा सबके जे ई गीतके लेल सेट है से सेट आइ बनल है, बन देखाब अहाँ सबके चलै छी। चलो गाइस, खाना खैली अहाँ सब? हमसब नहि खेने छी एखन तक। तैयारी करिते करिते की कहू, कोनो भी गीत करै छी हमसब या कोनो काम करै छी तऽ बहुते तैयारी करऽ पड़ै है, तैयारीमे लागि जाइ छी हमसब, की कहू। चलू हम अहाँ सबके अपना सेट देखाबै छी, मतलब अखन लेटेस्ट सेट जे ई गीत जट जटिन गीतके लेल है। देखियौ, ओ वाओ, कतऽ से देखियौ। हाय तसला वाली, देख सकै छी गाइज अहाँ सब, ई हमरा सबके सेट है। एम्हर घर एहि साइड है गाइज, और यह है लाइट सब सब लागि रहल है। और एतऽ लालटेन जरा रहल, ओ लालटेन वाला आ पीपी ललटे। हाय रे जटा, अब नैहर जाबै सबौ रे जटा, अब दूरे तू रही है रे जटा। कतौ शुरू भऽ जाए। हाय my boy, केना थाकि गेलियै? बड काम करऽ पड़ी ना, अपनो काम करी आ हमरो सबसे काम करब तब ना अहाँ सबके हमसब वीडियो देखाबै छी ना गाइस। थकान से मुँह देखै छी केहन भऽ गेल। चलू गीत रेडी हेतै तऽ हल्का फुल्का हम अहाँ सबके फुटेज देखायब, तब तक के लागी बाय। कैमरा ले के साथ गाइस हमर दीदी सिखबै सबके डांस, देखो। हाँ हाँ, गाइस शुरू भऽ गेलै हमरा सबके जट जटिन के गीत के शूटिंग, और ई टायर टेंशन दऽ रहल है गाइस, तीर जकाँ मारे है ओतऽ से वाइड लेने। गाइस केने हमरा सबके सेट कमेंट में कहब। चल करू ना। ला सुन, देखिए नहीं तीनों के इंटरेस्ट है ना। बुझी सब ना। हेलो ए त्यहाँ के मार्क राखियल। Here is mark is घास। जो जो फिर जो अहाँ कते रखने छियै? एकटा वाइड एकटा के इसी के फॉलो कर ना, मिड टाइप के रख के फॉलो करी। बुझली ना? एते राखि दै हाँ। छियै। तभी तो कर। हाँ, लेकिन तो कल हमरो सबके देखा दिया। हाँ, देखो गाइस, ये चौं देखियो गाइस, टोपी उपी लगा देखियो के गाइस, रखे चौं है। चौं मुंह वाला के देखियो, यह है गाइस चौं चौं मुंह वाला देखियो। किन लेने होबे अतबी से। आ ई पहलवान के देखियो, पहलवान के देखियो नेपाल के थपा पहलवान। करू अहाँ हमरा पकड़ि लिअ। अविनाश भैया के डांस मिस भ गेलै, मालूम है हमर ब्लॉग में। अभी बहुते बाकी है, क्या क्या बाकी है? एना एना मिस नहीं होते। संजू भऽ गेलै, एक मिनट जति। संजू हजुर। यिनीहरूको लिपसिङ माने अविनाश कुरिङ। पहलवान के देखियो, पहलवान के। एक्शन। घरनी हम। हाँ तो हम नहीं बनबे बाकुला। ये तोरा बनबा पड़तो। हम नहीं बनबे नरिया। ये नरिया ने त कथी खैबे, खैबे कथी? हम अरुआ खेबै। अरुआ? हाँ। ले ना आन दै छियो बाजार से। हां त खाली बाजार से नहीं अब तोरा। मारबो मुंह में चट। ए हमहू मारबे, हमरा पीत नहीं लड़, हम कह देलिए। के बात पता है हमरा कॉल भी तो गीत के बीच में छी गाइस, गरम पानी पिए छी गाइस, गला बड़ दुखाए गाइस। आबो पड़तै, अभी पड़त। एकरा सबके देखिए। आहा आहा। हमरा बजा कथी ई धाम नहीं कर देनी। ठीक है। हां त कैला नहीं के ले। फिर भी ठीक है, हम कह लेती। हां केला ई वाला रिदम सब है लोकगीत के रिदम, त हमरा रिदम में रहे सही। हां त कैला नहीं के ले, हम तखन से। ओके गाइस, त ई जट जटिन गीत अखन हम सब कंप्लीट कऽ लेलियै। आब 4-5 दिन बाद, 4-5 दिन बाद एतै अरुण विजी ऑफिशियल यूट्यूब चैनल पर, तऽ एकदम देखनाइ नहि बिसरब। हमसब बहुत मेहनत कयने छी ओहू गीत पर। जेना पहिल जट जटिन जे दसैँके टाइममे हमसब देने छलियै, तऽ अहाँसब बहुते प्यार देलियै, झिझियाके प्यार देलियै, अहाँसब गोदनाके प्यार देलियै, तेनाहिते इहो जट जटिन पार्ट 2 सॉन्ग है, तऽ अहूके एकदम प्यार देब। अरुण विजी ऑफिशियल यूट्यूब चैनल पर एतै ई गीत, तऽ सब गोरा जाके सब्सक्राइब कऽ देब और गीत जरूर देखब और नीक लागे तऽ शेयर करब। Thank you so much for watching my blog. Bye, good night. अखन 11 बजलै गाइस, हमसब 12 बजे तक घर पहुँचबै, खाना उना खा कऽ तब सुतबै। काल्हिसँ फेर शूटिंग शुरू भोरेसँ 7-8 बजेसँ। तऽ चलू बाय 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 से बाद में बाय बाय। में नहीं घुसा बा। हो।